आँय यौ कतेक बेर फोन केलहुँ हँ लेकिन अहाँके हमर फोन उठायल नहि जाइत रहैया। हँ तऽ नम्बर देख लैत हेबै आ छोड़ि दैत हेबै। हम तऽ ओनाहिते छियै अहाँ सब लेल काल। तमसायल रहब नहि। फोन देखियौ तऽ अहाँ कतेक बेर फोन केलहुँ हँ आ से सब नहि जानी सुनी हम। हम नैहर जायब 2-4 दिनके लेल, रक्षाबंधन आबै छै तऽ हम 2-4 दिनके लेल नैहर जायब। जा तऽ जेबै नहि यौ। एक बात अहाँ कहू जे के बहिन भाय एहन हेतै नहि जेतै? नहि हमर भाय नहि जेतै, हम अपने चलि जेबै। हँ अपन सम्हारत माल जालके 2-4 दिनके लेल आबै छै तऽ हम ओकरो कहि दै छियै। हँ आब फोन तोन नहि करब हम, ठीक छै ने? आब अहाँ जामे तक अहाँ नहि करबै तहन तक नहि फोन करब हम। हँ आइए जेबै की? चलू ठीक छै। फोन करै छी तऽ फोन नहि उठाबैए। अहाँ कतऽ गेल छलियै? हँ गेल छलियै बाहरा घूमे। तऽ अहाँ भरि दिन जे बाहरे घूमैत रहबै तऽ एनामे अहाँके टाइम पास हैत? तऽ अहाँके कथी भऽ गेल? जिंदगी भरि अहाँ इएह करबै, खाली बाहरे घूमैत रहबै? नहि तऽ घरमे रहियै। घरमे रहियै, माल जाल कनि हो जाइ छै, कनि पानिओ दऽ दै छियै, कनि सनियो लगा दै छियै। अहाँ तऽ से खाली माल जाल के फेर अहाँ जब देखबे करै छी हम किया देखियै? नहि अहाँ किया देखबै? अहाँके तऽ खाली खाइ से खेलाइ से अहाँके तऽ मतलब। शुरुओमे कहने छलै कि माल जाल नहि लू, माल जाल नहि लू। नहि हम आ देख लच्छे कऽ कऽ तऽ खा गेलियै, बुझलहुँ ने? आ जेहो गायके दूध होइ छलै कनि मनि सेहो गाय बिसकि गेलै। नहि हम ही माने हमरे बोली से हो गेल। हमरे बोली से भऽ गेलै सबटा। अहाँ और आँखि पर चढ़ा चढ़ा कऽ ने अहाँ कऽ देलियै, नहि लिअ, नहि लिअ, नहि लिअ। सबटा तऽ खा तऽ गेलियै। हँ तऽ कोनो बेजाय नहि बोलै छलै। बेजाय नहि तऽ भऽ गेल, घूम फिर लेलहुँ। ठीक छै, 4 दिन 5 दिन कतहु घरसँ नहि निकलैके यऽ। कथी भेल से 4-5 दिन नहि हम निकलबै? जाइ छी नैहर रक्षाबंधनमे राखी बन्हबै लए। नैहर? हँ। है तऽ आन दिन तऽ भाय आबै छल, तऽ एहि बेर कहिया जेबै? जरूरी छै सब बेर हमर भाइये एतै? हम नहि जा सकै छियै? अहाँ से पूछि एक कऽ दिन के जायब? पर्व है तऽ 4 दिन किया रहबै? ओनाहि तक मोन नहि रहबै। अहाँ जे भरि दिन घूमैत रहै छी, अहाँके जाइ छी टोकै लेल हम जे यौ नहि जाउ? तऽ हम तऽ रहै छी घर पर, माने एक दिन ला जेबै 4-4 दिन रहबै, 5-5 हँ दिन। हम कहि देलहुँ भायके 4-5 दिनके लेल हम कहलियै हँ, माल जालके से देखैत रहबै। माने हम देख लेबै। तऽ किया के देखतै? घरमे छी अहाँ हम। हँ तऽ एक आओर दिन ला के देखतै? देखब ने, चोर चारि आबि चारि पाँच कऽ दिन हम नहि देखब। किया नहि देखबै? भरि दिना खाली उनपाना करबै उम्हर उम्हर। हँ ओतऽसँ भाय अहाँके जे फरमाइश करै छै से पूरा करैया। अहाँ गाँवमे रहि कऽ की करबै? मलफाइ उड़ेबै? हँ तऽ 4-5 दिन तऽ देख लेब, मगर ओहिसँ ज्यादा दिन हम नहि देखब, पहिले हँ बोलि दै छी। हँ तऽ हम 4-5 दिनमे अपने खुदे चलि आयब। अहाँ सबके भगवान बहिन देने नहि छै तऽ अहाँ सब की जान गेलै बहिनके दुःख। अच्छा नहि तऽ बुझलहुँ हमरा ने ताना जे की मारै ताना रक्षाबंधन मारै होइ छै, छी की हमरा। की होइ छै। ताना की मारब अहाँ सबके चालि देख कऽ। एगो मनसाके एतेक बेर फोन केलियै, 10 बेर भोरसँ फोन केलियै, लेकिन ओ मनसा हँ हमर तऽ फोन नहि हँ उठबैत तऽ रहै। भैया वाला गुस्सा हमरा देखाबै छै ने। भैया वाला गुस्सा अहाँके हम किया देखायब? हँ भैया तऽ वाला ठीक है, जाइ गुस्सा छी तऽ 4-5 दिन हम देख लेब आ फेर जल्दिए चलि आयब तऽ अहाँ सब जे कहबै ने जकरा जे एतऽसँ कदम एतऽ राखै लए तऽ सएह करबै हम, बुझलहुँ ने? लेकिन हम जे अहाँ सब कही तऽ अहाँ सबके से नहि हैत। तऽ अहाँके भरि कथी दिन कहै खाली छी? गाँव घुमैत रहू। तऽ कहै छी नहि जाइ लेल, नहि जाइ लेल। हँ तऽ आँय? काम काज करबै से तऽ हैत नहि हम बुते, से तऽ हँ दोसर नहि पर पेट पोसने अहाँ छियै। जखनी कहबै तखनी हम काम करबै। तऽ नहि करू ने, आगू दिन जेहन हँ केहन तऽ ठीक है, पछतायब जाब से तऽ जाब। देखते दुनिया के लोग। हँ हम तऽ तऽ चारि जेबे पाँच हँ करब तऽ चारि आ पाँच गाड़ी वाला हमरा कनि ऑटो वाला या जे मिलत तकरा कहबै हँ 4 तऽ बजे जाइ छी उठाबि ऑटो वाला देब। देख लेब, मगर 4-5 दिन से ज्यादा दिन नहि नहि रहब, आ जहन पहिले बोल जेबै दै छी। तखन ने, चारि हँ पाँच तऽ दिन हँ से तऽ ज्यादा जाइ नहि छी हम। रहब। ठीक है, जाइ छी हम खोजै। हुनका